हाँ चल ना यहाँ दोकान सब दिन यहाँ दोकान में लै छियै बुझलियै की कहू ना देखियौ ना फोनो चलि गेलै काट दियौ फोन के। मर्दावा ने अपने छै दोकान पर बुझलियै अच्छा एकर बहू जे रहै छै हाँ बड़ बदमाश छै मौगी हाँ काटि दै छियै हाँ। भैया के फोन चल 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 हे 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 बाहरे रुकू बाहरे रुकू माय गे कथी कनी आप साइड में आओ ना साइड में आओ ना पहले कथी अरे यहाँ जाने नहीं छे महामारी बीमारी चल रहल है कोरोना पहले हाथ से सरकार टच के करबे नहीं है कोरोना दुकान में घुसे से पहले हाथ के सैनिटाइज कर लिया तकर बाद ये हमरा तो दुकान और में दियो घुसल ना करू सूख गेलै हाथ कते लेले मतलब चना मरी के छी आँय? दियो हां अपन रहते एक अथी फुसन मारे छै दोसर के तऽ फुच कौन फुच दल छी कथी ले यौ जखनी मन तखनी आउ कथी लेबै बाजू आब। बहुते सामान लेबै कोन कोन सामान लेबै अहाँ बजने चलियौ हम निकालने चलै छी डिजाइन जे बनल है कते सुन्दर छै दीदी इएह कितना लड़की तऽ नीक सुंदर सुंदर छै हाँ इएह लैती तऽ नीक लगत नहि सुन्दर पर नहीं जाइयो दामो एकर सुन्दरे है से ने बुझियो कते में दै छियै 15,000 के ई है ई हाँ my गे देखने छियै एहिमे सोना के लागल है पानि चढ़ल है सोना के पर पानी चढ़ल है देखै अरे छियै ई कते में दै छियै कौन ई एकर बुझियो 18,000 है 18,000 यौ दुनू तऽ एके रंग है एके पर नहीं जाइयो ई कलर के ज्यादा डिमांड है ई पिंक कलर जे भेलै गुलाबी कलर एकर ज्यादा डिमांड है एकर कम भेलै ई रेट थोड़ा कम है ई कनी ज्यादा भेलै अरे तऽ बढ़ देबै तऽ ई 10,000 में देबै तऽ अहाँ सामे 18 नहीं 18,000 कहब ज्यादा मोल जोल करबै तऽ 500 रुपया छोड़ि देब अगर लेबै तऽ रुपैआ थोड़ी होइ छै ये दीदी सुन की कहू ने उ जे उ की कहै छै सुखलावा के जे भौजी छै से ई वाला 8000 मानलक तऽ ओकरा तऽ हम कहलियै ने ओकरा 10,000 रुपैआ से नहि अहाँ सुनलियै हन 8,000 में इसे छोट वाला लेबै अरे छोट वाला लेबै देखियौ वाला लेबै सुनू ना हमरा अपना 9,000 में दऽ दे पीछे वाला देख लियौ सामने नीक चीज लै छै लै छै ना हाँ, हाँ। अहाँके ई सुन्दर लागत बुझलियै एकरे मोल जोल करब। सुनू ने की कहू ना अगर 8-9 हजार में लेबै तऽ सामने वाला देख लेबै छोटका उ उ दऽ देबै नहि यौ सिंपल छै खाली गदरेज लेबै कि आर कुछो लेबै पहिले एगो तो फरियाउ ने एकर रेट अहाँ फिक्स करू ने कहली तऽ एकर 17,500 रुपया में दऽ देब 10,000 में दियौ 10,000 में नहीं देब आ दियौ ने दियौ दस ने हजार अरे 10,000 में दियौ ऐसे ज्यादा में अहूँके बिका जायत भोरे भोरे के टाइम छै 10,000 में नहीं देब सुनू ने दोसर दोकान से आरो सामान एते लेबै ने तऽ मोन अथी भऽ जेतै आरो सामान अथी करू जेतै हे यौ सुनू ने केना की? उ उतारियौ ने कलसी ई लेबै हाँ अरे ई उतारू अहाँके हैया एहिठिन यऽ कुकर है कतऽ छै कुकर उतारू देखिए ये दीदी की कहू कुकर कुकर छोड़ू ने कुकर ई लै छी कथी के पता यऽ कथी लए अच्छा लए ये तम घै हँ ई अपना आर के पबनी में काम दै छै हँ कलसा छै कते सुन्दर छै एकर रेट कते छै यौ एकर हँ ज्यादे ने एकर 1000 रुपया है ओ अहाँ लिख हजार अहाँ के रुपैआ कहै छी दोसर आदमी के ना बुझाइया कि जे अहाँके बहु वाला परोछ घीच लेलक ओ हम छी तें दुआरे तऽ हमर कनिया रही तऽ 1500 रुपया सुना दी हँ तऽ अहाँ तऽ अपनो दाम ओहि पर चढ़ा देलियै बुझाइया तें आइये, लऽ लेबै। ई कहू हम अपना गांव के पूरा चरौत के आदमी के पटिया पटिया अहाँ लग आनै छी आ हमरो से जे वएह रेट लेबै तें दो तऽ ना- दोसर दोकान वाला के नहि दऽ देबै जे तें दुआरे कमीशन अहाँके लेबै। कहली 1000 रुपया में लऽ लिअ अरे एहि दुआरे कस्टमर हमसब भेज भेज दै छियै से नहि अहाँ बात बुझै और बाजू ने और कथी सब लेबै अरे आरो सब कुकर के निकालू कुकर कुकर निकालू मेरे रखने छलियै गाँव के लोक सब अबै छै ने ओकरा कोनो आइयौ ये दीदी की कहू ना? कुकर के पीछे हम बैसू ना पहिले बैसबो करू ना अहाँ अरे सब तऽ जेना बाल्टीन बुझै छै कि निकालू बाल्टीन लेबै देह पर चढ़ि जेबै बैसू ना पहिले अरे केना बजै छी देह पर केना चढ़ि जेबै से पहिले कहू तऽ बैसै छी ना आइयौ हाँ हे उ दियौ तऽ कोन टुइया टुइया ई हाँ ई कथी करबै अहाँ यहाँ के आइयौ अहाँ छियै तऽ अहाँ दियौ ने अरे ओ बदना छै बुझाइया नहि ये दीदी अहाँ पर पुरना मॉडल में छियै अभी तऽ देखियौ आइ लग करवा चौथ में हाँ ठीके कहलियै जल चढ़बै में एकदम से हाँ, हाँ, हेतै। कुकर देखियौ दू रंग के है आलू के जल ई भेलै हाई क्वालिटी के ओ भेलै लो अभी क्वालिटी हाई के क्वालिटी हटा जैसे हमरा सस्ते काज अरे बाल्टीन निकालू बाल्टीन ओ दीपली दियौ तऽ कोन दीपली हमे दीप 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 हाय यौ यौ ई लेबै ओ दियौ ओ दियौ एकर रेट अलग भेलै एकर रेट अलग भेलै अहूँ के रेट इएह पर यहाँ बबुओ के रेट इएह की कहलियै बाल्टी लेबै ये हाँ बाल्टीन दियौ अहाँ उ ताम वाला जे अथी है कथी कहै छै हंडी छै ओ दियौ लऽ कऽ ये दीदी कथी हंडा हंडी के पीछे अहाँ पड़ल छी सामान हम एहन एहन खोजै छियै जे अरे तऽ हंडी नहि लेबै हंडी के जरूरत छै सुनू ने ना। की कहू ने कहलहुँ की जे पियो फेको में बहुते रुपैआ लागि जाइ छै। हाँ, हाँ। पाइ बर्बाद होइ छै। एक बेर लगा कऽ रुपैआ लऽ गिलास लऽ लू ने चाय पियै लए। यौ हाँ चाय पिए वाला दियौ तऽ गिलास। छोटकी गिलास निकालू तऽ। गिलास निकाल लेबै? हाँ, निकालू। हाँ, निकालू। ई दर्जन के हिसाब से बिका है, क्या दर्जन लेबै? लाउ ने। केना दै छियै अहाँ? आधे दर्जन दू। ठीक है कहलियै, दूरा पर कोई अबै छै दरवाजा पर तऽ लोक बौआ यार अपन चाय नहि दै छै पानि पियै लए। चाय छानियो लेबै? हाँ दियौ दियौ। पड़ल चाहो। चाय छानी लऽ लेबै। आ सुनू आ ने, सस्पेनो अछि? हाँ सस्पेनो है। दियौ तऽ सस्पेन, चाय मङ्गेला सस्पेन। अहाँ तऽ हमरा तेहन तेहन कल पर पानि पिया देलहुँ जे हमरा कथी भऽ गेल? गर्दन बैठ गेल? बुझा गेल। आ तिनका गरम पानी से कुल्ला करवा दे। बाजू ने, आर कुछ लेबै? ताला दऽ दिअ तऽ। ताला ताला छापि नहि लेबै? लगबै लए दिअ। हाँ हाँ, ताला दियौ। ताला नहि छै, धिया पुता घुसि कऽ की कहू। अयो हाई पेच लबका लाउ, अहाँ जे यूज करै छी से। यूज नहि देखै छै, अभी खुलबो नहि केलै, सिल्ले पाइ के सिल्ला भी टूटबो नहि है केलै। तऽ एहिमे अहाँ खोल लागल रहै छै ने, पैकिंग कयल रहै छै, केहन देलियै लऽ कऽ? दीदी की? कम्बो छै ये लो लो। छै ने कका, झाँझ दियौ ने, झाँझ नहि देब पूरी तूरी छानै लए। हाँ, हाँ, एगो झाँझ होतै। मेन मेन सामान तऽ आबै छै। लिअ। हमरा नहि याद। या ई भेलै 50 रुपया के। लाउ, देखू। बुझलियै? ओ जे लेलियै ओ 20 रुपया के है। ई राखि ई लू। देखाउ ने ई। ई लाउ, एगो लऽ लिअ। जे यौ, पसंद उ दू करबै ना, से दू ना हम लेब। एगो। कोन ये? झाँझ दू ना। झाँझ दियौ, झाँझ दियौ एगो। कचौड़ी आर छानैमे ने। हाँ नीक रहत। आ ये दीदी भाय जे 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 दै छियै। जल्दी बाजू ने, आर कुछ लेबै? सुनू ने, ओ कथी है? ओ अथी वाला लोहिया छै, निकाली तऽ ओ वाला। ई है? हाँ हाँ, नहि नहि, ओ ई हाँ। ई सस्पेंस फ्राई भेलै। दीदी ओ हाँ, अथी वाला जे कहै छै। कोन बोलै छी? बनबै वाला सामान भेलै, ऑमलेट उमलेट बनबै वाला नहि है, भुजिया तुजिया जे हाँ हाँ बनेबै। खाइ देखियौ। फ्राई सस्पेंड भेलै। हाँ, फ्राई आ इडली तिडली लोक बनेलक, नीक लागै छै। सुनते ना दीदी? कहू ने, हैया हँसुआ छै, हँसुआ ले। अच्छा ओ सब छोटी ना, पहिले जरूरी के सामान। आ बाजू ने, जल्दी जल्दी बाजू ने। लंच दियौ ना। लंच? हाँ, लंच टिफिन। टिफिन लेबै? टिफिन के तऽ लंच कहै छै। लंच अहाँ सब लेकिन भूत चढ़े देहात गवार के छी। अरे भुज्जर दहा के लंच टिफिन कहलहुँ, ओकरा नहि भेलै कहलहुँ। लंच मतलब की भेलै? भोजन। ई भेलै टिफिन। बात भेलै यौ। अरे बुझलियै यौ, केना बात लगै छियै? एगो करछुल लऽ दियौ। एक दू तीन गो छै। हाँ, तीन खाली छै, भात दालि सब्जी। यौ एगो और दे दू तऽ, ओ दऽ दू तऽ। ई चारि गो खाँच वाला भेल। ओहिमे हम अपना सेक देबै, दियौ ने, हमर पेट आगो आगो। तऽ एहन वाला नहि है, एकटा आरो दियौ ने। दीदी सुनथिन ने, भैया तऽ कमे खाइ छै, नहि तऽ दऽ देथिन। तैयो नहि बुझै छियै अहाँ, कहबै केहन खरीद। चलू, आरो सामान लेबै कि भऽ गेलै एतने? तऽ रेट लगाबू तऽ सबके। बुझबे नहि करै छथिन, हुनकर दियौ खाइ छै कते कते से। हमरा दियौ, कटाते खाइ छै, दियौ कहाँ पेठा बनबै छियै। आरो सामान निकालू कि भऽ गेलै? जे दाम जोड़ू आरो सबके। लेबै, आरो हाँ, एगो की कहै छै? यौ रोही दियौ ने, रोही लेबै, रोही दियौ। रोही दियौ ने, दालि घोटनी बेलना दियौ, चकला दियौ, हाँ बेलना चकला दियौ। सौंसे दालि घोटनी। बेलना कोन लेबै? मोटका लेबै कि सौंसे होइ पतरका छै कि लेबै? आधा होइ छै, ओ तऽ छी ने। आइ सुनू तऽ। मोटका लेबै कि पतरका लेबै बेलना? ई वाला दियौ, मोटका। डराम दियौ तऽ यौ। वाला। आँय? एगो डराम एगो दियौ तऽ। कोन डराम? कोन डराम ये? आइया तऽ या लगे मे लग। हे, ई वाला लग। निकाल कऽ दियौ। निकाल कऽ देखाउ। वो वो है ये ये वो। डबा नहि छै यौ। हाँ, डबल। रह लियो, माँ के दै छी। आरिया नहि लेबै? हे, एगो दियौ छी। लिअ। लोटा। दीदी ई सब ई सब राखि दऽ ओने करब। तऽ एगो आयल छी तऽ लऽ लेबै ने। नहि, जे जरूरी छै से राखू ने, एहिमे चावल निकालि कऽ रखबै। एगो और दियौ तऽ आटा लए। एहन वाला दियौ, हाँ छोटका वाला देखियौ, ई नीक लगै। हाँ। राखू, ऐसे राखू। के हाँ चलू, भऽ गेल। हाँ, एगो थारी नहि देली, थारी दियौ ने। हाँ, आइया अच्छा यौ, इएह थारी लऽ लेबै, देखियौ कनिया कते। फुलही लेबै कि टिनही लेबै? नहीं ये ना, ना, याद हम सब पूजा पाठ करे वाला आदमी हाँ। सब छी। पंडीजी चलू सब। ठीक है, हम दाम जोड़ दै छी की। जोड़ू दाम। यौ हम सब डायरी ताई पर अहाँ पर लिखै। अरे अपना मुँह से कहियौ ने, केना की लेबै, हम सब नहि जनबै। हम जोड़ दै छी ने, सबके दाम हम जोड़ दै छी। अरे हमरा कनिया के फोन आबै छै, जल्दी करियौ ने तऽ बातो कहती हमर देवर बौआ जी केहन छथिन। एकर कनिया के फोन आबै? कनिया के सैं के फोन आबै है? हाँ, घर वाला के फोन आबै जब छै। एते सैं के टेंशन है तऽ सैं के साथे में ना लऽ के अइती। थोड़ा खाना किया बजै छै केला औरत लोग काटि देबै तऽ हाट पिटा बाजार करै छै, जायत। आइ काल्हि औरत छोड़ि दै राज छियै। छै, से नहि कहतै नहि बुझलक अपन नहि। चलू कएटा सामान भेलै गिनती कराउ। हैया ई तीन खाड़ी वाला टिफिन है। टिफिन भऽ गेल। हाँ। मने के रखने जाय। टिफिन के भऽ गेल अहाँके 400 रुपैआ। दलघोटनी भेल 450 रुपैआ। हँ। अच्छा जोड़ा दथुन ना एक के दथुन मने ना। दलघोटनी के एगो 400 करछुल भेल। करछुल भऽ गेल अहाँके 50 रुपैआ। एगो दीप भेल। दीप भऽ गेल अहाँके 60 रुपैआ। एगो सस्पेन भेल। सस्पेन भऽ गेल अहाँके 150। बात नहि करै छी एगो ड्राम भेल। ई भऽ गेल 300 रुपैआ। अहाँके हँसुआ भेल। हाँसुल हाँसुल कहियो तऽ हाँसुल। दीप अरे साइड हम कऽ हँसुल के कहै रखने छियै, ने। देखियौ हैया। जे सामान के रेट लगेने जाइ छै ओकरा सबके साइड ओने में रखने जाइ छै, चलू। हँ, आओर बाजू। ड्राम के कते लिखलियै? दीप के दाम भऽ गेल, हटाउ एकरा। सस्पेनो ओकरो लिख दू गो दीप लेने छियै। हाँ दूटा। फेर 120 रुपैआ भऽ जायत। अच्छा एकरो लिख दियौ। हैया एकरो लिखू। बेलना। एकर बेलना के बेलना के बेलना के 40। आयल अच्छा छाती भेल। 50 रुपैआ भऽ गेल ताला। पूजा करे वाला लोटकी भेल। एकर जरूर। एकर जरूर। एकर रेट कनि देखे दिअ हमरा। 500 रुपैआ मिलै छै। चाय पर 40 रुपैआ मिलै छै। थारी भऽ गेल अहाँके 450। एकर। ओकरा डम्फल के भऽ गेल 900। 1000 रुपैआ कहली छल 900 छओ में गिलास के। गिलास दर्जन के हिसाब से बिकाइ है। छओ गो तैयार। आ तमे 100 तऽ रुपैआ छेबे करा दर्जन तऽ बिकाइ, विश्वास 50 नहि होइया रुपैआ के ओकरा भेल हम गिलास। चटनी नहि लोक छी। चटनी चपाटी। 200 एकर भऽ गेल। लऽ कऽ जाम। ई चारि खाना के छै हमर दियो रहतै तऽ कहै छै। चारि खाना के 400 रुपैआ भऽ गेल, हटाउ। आ एगो ई ड्राम। ई ड्राम दुनू एके है ना, दुनू के रेट एके भऽ गेल। आई छोटी अथी एगो। नहि दुनू ओके है, नहीं। दुनू एके साइज, दुनू के एके है। भऽ गेल टोटल अहाँके भऽ गेल, कुकरो के भऽ गेलै। कुकरो के भऽ गेलै। कुकर के टोटल बिल अहाँके हम जोड़ि दै छी। टोटल भेल 7256 रुपैआ। 7256 रुपैआ। हँ। गे मैं गई मैं ये कनिया ये कनिया। यौ सुनू, अहाँके हम मोटा मोटी 5000 रुपैआ देब। 5000 में नहीं होयवला है, ज्यादे कहबै तऽ 56 रुपैआ हम छोड़ि देब। 7200 56 रुपैआ रुपैआ दऽ अहाँ दियौ। छोड़ि दै छी, एहिसँ ज्यादा हम सब नहि देब। एते सामान लेलियै अहाँ डिस्काउंट करब ना, से तऽ देखाउ ना। डिस्काउंट केलहुँ ना। कहाँ 56 रुपैआ 56 रुपैआ अहाँके छोड़ि देलहुँ। भाड़ा जा भाड़ा में अहाँ पूरा लेब। भाड़ा में केना पूरा? 7200 56 रुपैआ रुपैआ लागत। भाड़ा गाड़ी करऽ पड़त देखियौ। 7200 रुपैआ लागत, ओहिसँ हम कम नहि नहि देब। हम 5000 से हमर दियादनी कहि देलक, हम एकटा पैसा नहि ज्यादा देब। दीदी। की रुकू ना तऽ पाइयो निकालि लेली। केना करबै छै कनि मोल तोल करबै तऽ आओर कम करतै। अहाँ बुझै बाते नहि बुझै छी। ई नहि करतै तऽ छोड़ि कऽ चलि जेबै। जाउ ने, देखै छी पाइ पूरो छै। नहि छै। 3000 के पैसा लेलियै। यौ हँ बाजू ना। 5000 में दैके यऽ तऽ बोलू। 5000 में नहीं देब। अरे दियौ ने, अहाँ केना करै छी? 5000 में नहीं देब। अरे एतेक सामान लेलहुँ अहाँके दोकान से। ज्यादे हुज्जत नहीं करू, 56 रुपैआ हम छोड़ि देब। आ बेसी आर हुज्जत करब तऽ 200 रुपैआ आओर छोड़ि देब। 7000 रुपैआ लागत। नहि हम 5000 से एकटा पैसा एकटा फुट्टी कौड़ी नहि हम ज्यादा देब लऽ कऽ, बुझलियै? एते एते मोल मोले नहि होइ हमरा दोकान में। केना नहि होइ छै? 100 200 छोड़ि देलियै, 250 रुपैआ छोड़ि देलियै, बहुत दिन भऽ गेलै। 2-2 हजार रुपैआ छोड़बै तब तऽ भऽ गेलै, हमर 2000 बिजनेसे रुपैआ। चौपट भऽ जेतै। आइयो अहाँके अलग अलग दाम नहि तोड़बेलहुँ ताहि दुआरे। अलग अलग की सबके हम जोड़ली ना, अपने कम कऽ सबके कम केना छोड़ली। जोड़? हाँ, सब पर अहाँ दलाली मारि हम। कते? एकर 4 रुपैआ। 500 रुपैआ भेलै, ओकर क्या रुपैआ एकर भेलै? 300 देब। 300 किया देबै? केना? नहि किएक नहि देब? अहीँके झूठ अहीँके, रहत। हाँ, गिलास के कते कहली अहाँ? एना नहि होय वाला, एना नहि अरे छै। हम गिलास के केना कहली अहाँ? गिलास के 100 अरे रुपैआ जोड़ा तऽ कहली हम। सुनू तऽ, होलसेलर में लोग लै छै तऽ एक बेर जे कहि दै छै ग्राहक ओ बात मानै छै, अहाँ नहि मानै छियै, बुझलियै ने? अहाँ जे 100 रुपैआ दर्जन कहि देली। 3000 रुपैआ यऽ। कते दै छियै? 3000 यऽ। एहिमे नहि होय वाला, एकरा राखू। सुनू अरे ने, 2000 आबै छथिन दू तऽ दऽ हजार देब लऽ कऽ। अहाँके काल्हि खुना हम हाँ। भेजवा दै से सब हम नहि जानै छी। हम दोकान अरे दोकान सब नहि पेटीएम एतऽ सब करै छी। अरे पकड़ू। हम कहने छलियै, हम किया भागल जइयै? हाँ। एगो बेटी के नहि आवत। अरे सुनू ना, अहाँ पेटीएम से हम भेज देब अपन नंबर पेटीएम अहाँके। उटीएम हम नहि चलबै छी। ना, राखू। ना, अहाँ चलबै 7000 छी, रुपैआ देबै तऽ सौ सामान रुपैआ। देब, नहि तऽ जाउ। है सुनू ने, अच्छा 500 आओर दऽ देब। ओ सब नहि हम जानै छियै। 7000 में से 1 अच्छा, रुपैआ नहि ठीक। कम कर, जाउ। जाते नहि अथी करते ना तऽ एकटा पैसा नहि कोनो सामान अरे बड्ड अथी बड्ड। एगो गैंकी नहि आबऽ देबै। एकोटा नहि देबै तऽ सबटा अहाँ। कस्टमर के रोका। अहाँ पैसा दिअ ने, पूरा पैसा देबै तब ने अहाँके देब। तऽ ई लिअ ने, अभी 3000 रुपैआ लऽ कऽ एलियै ने, हमर घरवला चलि गेलखिन ड्यूटी। तऽ ओ अयथिन ने तऽ काल्हि खुना इएह बाटे कहबै जाउ हुनकर पैसा दऽ देबै तऽ काल्हि नहि सुबहके ओहन काम टाइम सब नहि रहै करै छै अरे पैसा आबै तुरंत। छथिन, अहाँ हमर बात सुनू, हमर देवर आबै छथिन तऽ अहाँके हम बेरिये में भेज दै छी पैसा, अहाँ विश्वास से करू सब ना हमरा बात नहि पर। से सब नहि हम जानै छियै तऽ पाइ नहि दे के देबै? देबै ना हम उ सब का धंधा नहि करै छी। दियौ ने केहन छी अहाँ यौ? उ सब धंधा नहि हम करै छी। देखियौ तऽ ई कुकर कते अच्छा, छै हमरा लै के निकलि तऽ गामो ने है। लाल पैसा पाइ रहै है, पर है, मन के चला छोट सामान नहि ले। करू से कट चला मन के मन के छोट कथी कर दिया? पाइ नहि दै छी अहाँ। पाइ लऽ के तकर बाद दोकान में आयल करू सामान खरीदे पाइ दे। तखनी से घंटा से हुज्जत केने छी पेट में पाइ रहे है ने चला छी पाइ दै छी तऽ फैशन लिपस्टिक लगा के ना? मेकअप कऽ के चला छी दोकान में कम से कम दोकानो के हैसियत देख के दोकान में टपक यौ, कर ऐ, अहाँ हमरा लिपस्टिक के उपटन हर के छी यौ आ अपना औकात में रहल करू। औकात में रहै तऽ छी तऽ की? आँय? पाइ रहे है ने चला छी सीधे घर से उठे छी आ चला छी हमरा फेर कहाँ कुकर लऽ के जाइ छोड़ कुकर लगा चलै कि नहि? कुकर लगा जाइ छी की करै है की करै आ भैया बस करे चलि आ तऽ दूगो चारि गो से मिल के आ टाइम पास करे ला तऽ नहि कोनो काम मिलत गाँव घर बात कान फुसकी करे से है तोरा तऽ बेचे के ना मोन छ। बेचे के केना ने मोन या फ्रीए में दऽ दे के लुटा दिए दोकान की सामान ले तऽ चिकन चिकन रुपया में चाची निकले है चिकन चिकन निकले जब सामान हम नहि बेचो हमर सामान पर ले रहो कोनो मछली नहि जे सड़ि जेतै आ गलि जेतै किया नहि होतै हाँ छोड़बे तरफ जाओ अपना पहले देखो अपना देह में घूम धऽ लेता जाम धऽ दीदी जा। चल चलू इने बहुते सब एकरा एकर बहुते माथा होता जा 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 पेट में पाय रहा है ने चलाबै छी झुनका नहि चला दे कहि देली नहीं चलाओ नहीं चलाओ चिन्ने हम के आदमी छै की नहि तोरा दोकान बुझलो चल ना, किया लेते? सामान कहे अपना ले चलू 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 बात करै झखैत रहियो बैठ भिख मांगिया तिख मांगिया सब कहाँ कतऽ से चलि आबे टेट में रुपैआ नहि रहे आ दोकान में फरमाइश करत हम ई लेब ऊ लेब ऊ लेब गाँव घर में तऽ कोई ठके के नहीं मिले तऽ हमरे तरह आबे ठके ले आबे 2000 में 7000 के बर्तन ले ले ओकरा की हम कहिए।